हेलो फेर नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। तऽ आइके दिन फिरसँ हम अहाँ सबके बीच हम एकटा सॉन्ग लऽ कऽ उपस्थित छी। बहुत बढ़िआँ गीत अछि आओर सैड सॉन्ग अछि आओर हमरा आशा अछि जेकि ई सॉन्ग अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागत आओर जँ नीक लागत तऽ जरूर एकटा लाइक करब आओर एहि चैनलपर अहाँ सब अगर नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब, दोस्तके फ्रेंडके हर जगह एहि लिंकके फैला दियौ आओर लगातार एहि चैनलपर हम अब अपलोड करब सॉन्ग। आओर एहि गीतके मुखड़ा अछि सैड सॉन्ग, बहुत बढ़िआँ गीत अछि आओर हिन्दी सॉन्ग पर अछि जेकि गीतके बोल अछि साँसों की जरूरत है जैसे। ये सॉन्ग अहाँ सब जरूर सुनने हैब, हिन्दी सॉन्ग अछि और अहाँ सबके पोस्टर भी देखाइत हैत। और चलू मुखड़ा पर देखिए, इस तरह का आपका ये मुखड़ा है, बहुत अच्छा है सैड सॉन्ग। तो ये सुनिए, इस तरह का है। दूर होइ छही तों किया गे, साथ छोड़ै छही किया गे, गुना कहना सोना धड़कन में बसल छही, बोल न जीबै कोना। दूर होइ छही तों किया गे, साथ छोड़ै छही किया गे, गुना कहना सोना धड़कन में बसल छही, बोल न जीबै कोना। हँ साँस में बसल छही, बोल न जीबै कोना। चलू हमरा पूरा आशा उम्मीद अछि जे कि गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत आओर नीक लागत तऽ जरूर ई गीतके अहाँ सब लाइक करब, शेयर करब आओर कमेंट करब। बहुत बढ़िआँ गीत अछि सैड सॉन्ग आओर ई गीत केओके चाही तऽ फटाफट सम्पर्क करू ई नम्बरपर जे अहाँ सबके देखाइत हैत। आओर बहुत बढ़िआँ गीत अछि आओर अहाँ सबके जे पर्सनल सॉन्ग लिखाबैके लेल सम्पर्क कऽ सकै छी। आओर तत्कालके लेल बाय आओर नेक्स्ट वीडियोके लेल अहाँ सब तैयार रहू।